हेलो, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। चलू आइ हम बनायब कद्दूके भुजिया। कद्दूके यानी बुझियौ कद्दू दालि दऽ के रातिवला चना दालि बचल छलै, वएह बासी दालिसँ आइ हम कद्दूके सब्जी बनायब। ओहिके लेल हम कद्दू बढ़िआँसँ छीलके आ काटि काटै छी। काटि लेब एकरा, तखन हम आगेके देखबै छी। कद्दू काटल हमर भऽ गेल अछि। हम प्याज काटि लेलहुँ, हरी मिर्च काटि लेलहुँ। आब हम फोरनके लेल कड़ाही चढ़ेलहुँ। कड़ाहीमे सरसो तेल देलहुँ। तेल देलाके बाद हम ओहिमे फोरन जीरा देलहुँ। जीरा बढ़िआँसँ जरतै तखन एकटा हम हरियर मिरचाइ देब। आ मिरचाइके जरलाके बाद एहिमे हम प्याज जे काटिके रखने छलहुँ से प्याजो ओहिमे दऽ देब। आब बढ़िआँसँ हमर फोरन जरत तखन हम कद्दू देब। आब हमर फोरन लगभग जरि गेल। आब हम जे कद्दू काटने छलहुँ से कद्दू दऽ देलहुँ। सबटा कद्दू देलाके बाद आब एकरा हम आब बढ़िआँसँ हम मिलायब। तर ऊपर कऽ कऽ हम नीकसँ एकरा हम फोरनके साथ मिक्स कऽ लेलहुँ। आब हम इम्हर प्लेटमे हम दालि, चना दालि हम राखने छलहुँ, ओ दालि अछि। कद्दूके ढकिके छोड़ि देलहुँ। आब एक बेर हम पलटिके ओकरा हरदि नून सब दऽ देब। जखन दालि तऽ सिद्ध भेले छै, कद्दू जखन सिद्ध भऽ जायत तखन हम ओ दालि मिलायब। एखन हम नहि मिलायब, नहि तऽ ओ एकदम भऽ जेतै बेकार। नून हरदि हम स्वाद अनुसार नून दऽ देलहुँ, हरदि देलहुँ। एकरा देलाके बाद हम बढ़िआँसँ मिक्स करब, मिला देब। एकरा हम ढकिके फेर छोड़ि देब। ढकिके हम एकरा 5 मिनटके लेल छोड़ि देब। अपन ताजा गाछके कद्दू छलै, तुरन्त ई गलि जायत, एहिमे सीझैमे टाइम नहि लागत। देख सकै छी हमर कद्दू हरदि देलाके बाद केहन लागै छै। आब हम जे दालि छलै से दालि दऽ देब। आब दालिके हम बढ़िआँसँ मिलायब। अहाँसब हमर प्रोफाइलपर जायब, हमर प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक, शेयर, कमेन्ट जरूर करब। आ जे आदमी हमर एखन तक चैनल सब्सक्राइब नहि केलहुँ, ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। आइके ब्लॉग केहन लागल ओ जरूर बतायब। वीडियो एंड तक जरूर देखब। आब हमर दालि हम दऽ देलहुँ, सब्जी हमर बनिके तैयार भऽ गेल अछि। आब हम धन्नीके पात काटने छी, से खूब बेसीके धन्नीके पात देब। ई बासी दालिसँ आइ कद्दूके हम दालि कद्दू बनेलहुँ हँ। कद्दूके बहुत सारा रेसिपी बनै छै, ओ सब हम देखायब जे की की हम कद्दूके बनेलहुँ। आइ तऽ हम बासी दालिसँ बनेलहुँ।